प्रणाम दर्शक बिंद, एक आदमी एगो लाइक कर देबै, अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियू। कते दूर छै अपन खेत? भैया चलि एलियै, चलऽ ने मरमा के काटबै दिन तऽ। हम अंगना में कामे करते तऽ नहि हेतियै माँ। कथी लए हम असगर कते काटबै? दुइ गोरा रहबै तऽ भर हेतै ने काटै लए। आ कहियो काटनो नहि छियै, केना कऽ काटबै? आ काल्हि जे लाभ नहि रहथिन हँसुआ। भैया छै, काट काट। सब कोइ गहूँम काटि लेलकै, अरिया पटियामे छै ककरो? पुरबा बहै छै, हबर हबर कऽ काटऽ आ बोझ बान्हबै आ उगतै आ दाउनो कए लेतै, नहि तऽ एकोटा गहूँम हाथ नहि लगतै। ककर फोन चलि एलै? हेलो, हाँ अंकिता, केना छी तू? अगे बहुते दिन के बाद फोन केली। एकरा छै विचार मनमे जे सएह बुढ़िया काटै छै, हम एलियै दुइयो मुट्ठी ने काटलियै। हाँ, ककर बड फोन नीक छै एलै? हमर सास ससुर, तू केना? कते एकदम से ई हाँ, एबो बढ़िया तऽ- भए गेलै यऽ। एहन एबो तऽ भेटबे के वीडियो कॉल किया नहि करै छी? के बड मन करै छै तोरा से ककर वीडियो काटि कॉल लए करै दम लए। दमन कए लेबै तऽ या बैठ कऽ या ककर कहाँ फोन एलै, गप करै छै, कोनो गम नहि, कोनो चिन्ता नहि। जे करबै एकरा की कहबै हम? आबै छै से बेसी कहै छै तैयो नहि जाइ होइ छै, कम कहै छै तऽ काम नहि होइ छै। ये बो ये बो, चिंता नहि कर न। लाखो काम छोड़ि कऽ बिना फोन से ई नहि रहै छै एको बेर। कते बजै छथिन, चुप नहि होइ छै रहल। कथी लए चुप रहबै? बाद गेल है काम करै लए तऽ काम करबै कि हरदम फोनेमे लगल रहै छै? एक छिन रह, म्यूट कर। कथी बजलखिन? बजथिन तऽ ई छै फोन करे वाला सामान? तऽ फोन एलै तऽ फोन नहि करतै तऽ कथी करतै? नाच करतै? आँय, तकर तऽ भरि दुनियामे केकर गहूँम काटि कऽ बोझ बन्हेलै दाम तऽ हम करतै? कथी करियै? हम कथी छियै? अथी छै, मशीन छियै काटि लेबै? दुइ मुट्ठी काटि कऽ फोन ले गेलै, अपन गप करै छै मजासँ। आँ, जते नीक कहलियौ ने ओते नीक छै ने, बात बुझियौ ने। कतबू कहबै एकरा ढेकार कोनो नहि छै, कोनो कहलियौ गम तऽ नहि छै। जते नीक कहबो ने हमर ससुर छै, ओते नीक छै ने हमर सासु ससुर, खतुरनी बतुरनी। हमरा बातके तऽ वैल्यू नहि दै छै। बुढ़बा आबै छै, देखियौ की सब कहै छै। की करतै? देखो, उठा कऽ कोनो पी लै छै। हम तऽ गमै छै बुढ़िया छै, धौ लुलुआ लै छै, दूटा बात कहि दै छै। हँ, से ही गमै छै। ओहिना पागल छै, छोड़ि दे ओकरा। हम पागल छियै? हम ना ना ये बौगे पागल छियै हम? नीक गप कहलहुँ तऽ हँ। पागल भए जाइ छियै। हाय के चलही तोर और का हाय? ले न तऽ ले। कथी? गोर से एको डेग घुसकै गेलही या? केकरा एना कहै छह? ले, राखै छी। ककरा कहबै? हेतै हेतै। की करै छौ एहिठिना बैठ साफ कऽ? पूछऽ ने की करै छै। खेतो के दुख दै छौ, धरती के दाबना छौ एहिठिना। दुइटा पाइ लगेलियै यऽ, दुइ मुट्ठी काटि कऽ बैठलै एक जुग फोन करै लए। नहि नहि, कह तऽ समय देखह केहन छै। लोग बाप पुतह काटै छै, कहै छै चट दऽ दाउन कए लेबै। एक रति फोन आयल छलै हमर नैहरासँ, हमर फ्रेंड आयल छलै तऽ बात कर लेल, ताहिमे एकरा कते दुनू प्राणी के झरकी उठै छै। जखनी आबै छै तखनी तोरा देखै छियै आड़िए पर बैठल, तऽ केना करबह? हमरा दुनू प्राणीके ऐ बजैत मुँहमे लगाम छौ एको रत्ती? तमीज छौ मुँहमे बजै लए? बाप रे बाप, एकरा तऽ बड़ तोरी तमीज के छै। कहली एकटा बेटा एकटा पुतहु, जेहन सोचलिही तेहन छौ नहि। आब की कहबो हम? अच्छा ऐ, नहि तऽ हमरा बता, काटल काटि लेतै अपने दुनू तऽ टांग। नहि हेतै तऽ चुपचाप चलि ने जो, तऽ सठबो नहि ने करतै दस। तऽ जाइ छै ने, भनसा करके राखबै जाइ। भनसा नहि, नहि नहि करबै, खेतौ कोनो कोइ जरूरी। तोहर। हम हँ, अपने जेतै 12 बजे राति कऽ, अपने कए कऽ खेतै। जूना अनने छी? जमा करै छै ओहि कता जूना छै, लाबऽ के जा। से कहत अभी है रुकि जेतै, केना की करल जेतै, हम से पूछै छी। ले तऽ बोझ बान्हि देत, हम उगि देबै, तब हम बैसै छी बात। कोनो जरूरी नहि। हमरा काटल भए जायत ने तऽ हम खेतेमे मशीन लाबि कऽ लगा लेब, हम नहि उगबै। हाँसू देखी तऽ कतऽ छोड़ि देलकै, हरा जेतै। जे मन हेतै से करतै अपन। ने गोलिया दही जे हवा नहि लगतै। जूना लए लै छै लोग आबैत कला की। जूना की लेबै? ओहि खेतमे जे बोझ बान्हल छै से उगबै ने। तऽ चल ने, हमरा उठा देबौ। एकर और का की सोचबही? ई सब नहि छौ कोनो काम जोग। अच्छा, छौड़ा कहू तऽ। तहिने। एकटा बात कह तऽ, हम कते पजिएलियै, ओते पाइ लगेलियै, दू पाइ एको रत्ती मनमे लाज विचार छै? छै शरम छै एको रत्ती? से साउस ससुर आयल कहै छै तऽ कए दै छियै, एको रत्ती विचार करै छै? मौगी के तऽ मार गोली। छोड़ो, आबि कऽ बैठ रहलै पजरामे। छै छै चिन्ता। बाहर हौ। हमरा एहिठिना आयल छी मेजबानी। ई के है? ई के है? उहे छै हमर साथी, अखन ये फोन केने रहै। बड़ी नीक छी। छै ने? हमरा कहाँ कहियो देख बहुते दिन के बाद गेल। मेघ लगै छै चारू भर। क्या नहि होइ छौ? क्या मेघ रहै छै तऽ ही जर भेलही दुनू प्राणी आ पजरा लए कऽ बैठ रहली आ खेत में देखी कोन लीला छै। कथी होइ छै खेत में? मेघ लगै छै, बान भी तऽ छन बान्ह न चचट जे करबी आ से क्या तू नहि की होइ छौ? करै लए एलही है, हम से पूछै छौ। दुनू मिलल गए क्या तोरा? ए जहिने बहु आ तहिने घरवाला। देखै छियै। गौ, एना बजै छै बूढ़। तोहर बहु जे बजै छलौ से हमरा एकदम से कलेजा कटि कटि खसै छलै। कथी बजलो? केहन चुपचाप आँय? देखै छियै कहै बैठल छै छै। दुनू प्राणी के खटि नहि होइ छौ, हम दुनू प्राणी नहि ई हम से सामने बात आबि नहि कऽ। कहत। ए, उ कहियो कहना है तऽ। साउस यहाँ नहीं होतनी, हमरा दुनू प्राणी के बजे लोग कथी कहतै दुनू प्राणी के प्राणी ए नहि तोरो कहतै। के सतुआ समर भाइन के कथी ले भिड़ल छी? जो ने कर सखी देलम। सहेली से कहै छै, जाय छै। फोन आबै छै तऽ हे बात करै कहै छै, फ्रेंड से एलै। फ्रेंड ककरा कहै छै? हे, ओकरा कहै छै गहूम काटली, ओकरा बान्ह, तकरा कहै छै फ्रेंड। बुझि गेलियै। चल चल, हमरा बोझ हँ उठा हँ दिअ। एकरा बुझै नहि छी। एकरा जे लगबै ने पहिले से छै, बुझलिही ने बात? ओकरा कहै छियै तऽ ओकरा धाँइ धाँइ ई केहन छै ना ई? ए, नाक नाक मुँह देखै छियै ने केहन छै। जो ने फेसबुक चलबै छियै। जाइ छियै तऽ हम की करब ए एहिठाम? पसंद का। हँ। ए थ्रेसर लगा देना चौक में, कखनी ले जेबा तोरा के गाँव में की लए कहबऽ बौआ? थ्रेसर लऽ कऽ चलि एली। के? एक घंटा पहिले के लिए याद जल्दी कनिए रहल छै, भए गेल छै। ओहो कनिया माता बजरे खसल छै। अरे देखै उठ छी ने ना। फिल्म देखै छै। देखी, चल, फेर बोझ। चलि जेबो हँ। तऽ भीज जेतो बोझ तोझ, तऽ हम हमरा की नहि कहियो करबै? फेर। हम की करबै जाने उ सब, हम नहि एबै घुमि कऽ। अरे बौआ, बोझ अरे बान्हि चल देतै बाबू, ने। चल ना ओए रे। मुने तऽ भिड़ल कुछ कुछ कर छै, हुनको जाइ छौ बोझ। चलि जेतौ के थ्रेसर सब लए छै कऽ। सबको? चलू अपन बोझ के चल। बेटा पुतहु एकर छियै। बेटा पुतहु छियै। आ तोहर के छौ? कोइ कतौ न कथी नाम छै छोड़ा के? तामस से बुढ़बा कहै छै। कथी नाम छौ ओकर? राम खेलना छियै। कथी नाम रह? रो कुर्ता पैजामा धए के कतऽ चलल छी? कल के खेत देखे ला आबिय, हम केन गेलियै, कल के काटे ला आबिय। ई लगै जेना तू अखनी नेतागिरी में खड़ा भेल हँ छी। नेता मनै छै तऽ कथी दसना के बेटा छी। जेना अपना 16 बर छी तहिना घरो ए बाली छौ। दसना के बेटा पुतो बेरले रहै छै कतौ। हे रौ, हम राति के नहि देखै छियै, बरद के खोलि ने दे, हम लए कऽ चलि हे, जेबै। झटक ले तो कतऽ टांग चलि सुन। जेबही? बरद छौ बंगड़ा, झटक बाबू ले तो टांग। ए चल बोझ हँ उठा अखनी दिअ। टाइम से बियाह जो ने माय के उठा उठा दिअ। सुधतै नहि, अभी हार उठा बोझ लाबै उठा छै। उठा दिअ, चल नहि ने। हेतै हमरा, हमरा जल्दी लेना। जमा कर, बुझली? हँ। हम तुरंत गाड़ी ला के बोझ चलि उठा जेबौ ने तो दे, जो सठी। गाड़ी लगे जा तू। जो ने उठा दै छौ, हमरा नहि उठै। हम डोर के तीनू गोड़ा उगबै, मैं हमें आ वीरपुर वाली। ए हे भगवान, हेतै राति के जा। ले तो जो जो नहीं। जो उठा दिहे। अते आगू बूढ़ सूढ़ भए कऽ हम एलियै यऽ, लेकिन दुनू टा कोढ़िया देखी लड़ सकै छै। ए कहाँ से आगूमे फानि फानि कऽ उजतियै। की करबै हम तऽ बाबू, छातीमे मुक्का मारि मारि कऽ रहै छियै। एकर धन्धा देख कऽ लड़ऽ नहि सकै छै। ये लियो ने, ये मुड़ी टूटि गेलै। ओतनो दूरा नहि होइ छै सम्हार। पकड़ ने, भारी लगलै। एकटा बोझ दुनू गोड़ा उ होइ छै तऽ नहि तोरे भीड़ पड़ै छै, नहि हमरे पड़ै छै। उफ, गर्दन टूटि गेलै। बुढ़िया एलै अखनी तक अगुआ लै ला। भारीसँ मरि गेलियै यऽ। देखी छै था अखनी धरि, देखी हैया दुईटा बोझमे गो दुनू गोरमे एगो लए कऽ आबै छै। हे ए, भगवान, ककरा की कहबै? छुछे बेटा बेटा कहैत रहै छी, एलियै करैत अगुआ लै ला, गर्दन टूटल जाइ छै हमर। शुरूमे पहिले उखड़ि जो ने, दुई प्राणीमे एगो बोझ लाबली यऽ। गे, ओकरा दम नहि कसऽ दै छै, हमरा गर्दन टेढ़ भए गेल। कथी भए गेल? दम नहि कसै दिअ छै, घुमना धूप मोट देखै लए। तोरा जगह सकबो करे लगे बुढ़िया गे। जा, की कहबौ तोरा? ये जीरा लियो। एगो माय गे। हँ। एगो गर्दन के सोच करके देखै छी, एक भगा भए गेल रहे। जीरा लियो ना। हे भगवान। गो बा रह लगे, एकेटा घुरा दै छी। आह, नहि हमरो सकतै। गर्दन दुखाइ तोरा छै। एतना पटै के दौड़ दए के नहि जाय ला ओते दूर। दुई गोरा रही तऽ कहलियै बेरा बेरी लए कऽ बेरा बेरी ओकरो दम फूलऽ लगलै, तब कहै छै हमरा, हम ये लेलियै तऽ हमरा आब गर्दन टेढ़, तऽ ओतऽ उ कहै छै हमरो दुखाइया। दर्द दे दुखाइ छौ तऽ। चल है, चल चल, ट्रैक्टर एलै अखनी तक, बुढ़वा देखै छी लए के एलै। एलै ओना बजै। हे बे, ओतऽ आबै छै तऽ। ए ओतऽ या ने झटसना बिहार उठि जेतौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।